कनिया। हाँ माय। हे रौदा है, अब फटक ला बढ़िया से, अकरी उकरी सब बीछ दियो, आटा कच कच लगैत रहली है। धो दै छियै। हाँ, धो दियो आ बढ़िया से पसारि दो। ये माय। हाँ। सब बाजी तऽ हम धोए धोए के सुखबै छियै आ पीसवला दै छियै। ये माय। हाँ। हमरा बुझाइया जे मिले में कोनो गड़बड़ तड़बड़ है के। कोन मिल में छाड़ा दाबे हम क्या नहीं गेलियै? यहाँ जे जाइ छली लऽ कऽ गहूँम तऽ कहाँ कच कच कर होइ छलै आ ई जाइ ही जे बाजी ते बाजी चाउर धान रहे। हम ओहि मिल वाला के कहि दैत रहै छै, हमर आटा कच कच होतू तऽ हमरा आटा ले। ओ जेंट्स के आ मर्द पुरुष के नहि जानै छियै, जेहे भेल ओही में। हाँ हाँ। हाँ, तऽ ओ छाड़ा जेहने तेहने पिसा कऽ लऽ अबै छै। मर्द पुरुष के इहे बात होइ है, जहिया नीको चीज के नीक कहलक, खरापो चीज के नीक कहलक, जेहे कहलक ओही में हाँ रहै है। जेहने कहि दै छौ तेहने पिसा कऽ लऽ अबै छै। आइए माय, अहाँके अखन तक लग केना सूझै हब, केना देखाइ हब ये? तऽ हमरा सुन के आदत ई सब नहि बिनै छी तऽ हमरा मन नहि लगैया, तोरा सुन के मने नहि लगै छौ। हमरा सबके हम तऽ ई कोनो चीज एना के तकै छी तऽ आँखिमे सँ लोर गिरऽ लगैया। आ ठक हमरा ठक। कुछो हम जाने नहि बिनै छी ताले हमरा मने नहि लगै। बुढ़िया गाँ के 1000-1500 के बेचै छी आ हँ, तऽ बेचबै ने, निमन डरियो बिनै छी ने, मेहनतो पड़ै ने। हँ, एना करै छी। एहि बात जे हम हमरा जे जे रंग कहब ने, कोन आब गरछी गरछी नहि लू, बुझली कि ने? दै छी ओ अभी ने तऽ अहाँ बेटाके हम दै छी पैसा, 1 किलो लाबि देत। जे जे रंगके लेब ने, से से रंगके लाबि देत। माय। या। हाँ। कतऽ गेल छलियै जा? दूर, कथी कहू। लू ने, बैसू ने, कथी भेल? कथी होली? गहूँम फटके छी करला। काहे रे बा? आया दादा। आ ओ आटा अथी भऽ गेलै। खतम भऽ गेलै हो। बड़ लेकिन आटा खर्च होइ छौ माय, दे मचिया कनिका। कथी भेल? दूर, की कहू। मनुआल छै। गे माय, कथी कहियो, गेल छली पोखरी दिसन, बुझली? उम्हर से हम अबैत रहली ने, घिना देने है। की कही, अभियो देखै छी गेट बंद कऽ के है गेल। अहाँ जे गेलियै पोखरि दिस, अहीँके पछे पछे इहो गेल, अखन तक लऽ एलैए। आ ये भोरे के गेल है? हँ। तै पता। ले, की कहै छै बेटा, हमरा तऽ बड्ड लाज लगैए। ओकरा एकटा काम धन्धामे मन नहि लगै छै, अलग बलग अलग बलग करै। पता है माय, कहलकै जे सवेरे आइ उठि गेला जे अथी अङ्गना घर बहारि ला, नहि बहारलकै आ चलि गेलै। गे माय, गाँवमे चलल न जाइ है। जेम्हर से जाइए तेम्हर से फुसुर फुसुर, ओम्हर गेली तऽ फुसुर फुसुर, आ जब जे ओहि गेली तऽ बात लोक सब चेंज कऽ दै है। आ ई जे है, एक रति एकरा शरम विचार नहि लगै पता है। है, काल्हि हम बाजार गेल रही, बाजार पर सब हमरा हमरा जँ देखलक तब सब दोसर आगल, देखी ने ओकर दियादनी केहन है, घरवला विदेशमे मरि मरि कऽ करै है आ एकर बहू केना उड़ाबै है। हमरा भीतरीसँ बड़ कनायल, हम किए केहन मति मारि देले है। तऽ हमरो तऽ लोक कहैए ने से एकर पुतोह केहन है बच्चा लग। हौ छोड़ू, कथी आब ओकर, जकरा बारेमे बोलै छै तकरा फिक्रे नहि। दूर, चुप। अहाँके जेहे मन होइए ते सेहे बजै छी। केना कहै छी छोड़ू, आ जेहे से जेहे मन होइए सेहे बजै छी? हम कहै छी माय, एना कऽ के जे चुप हाथ पर हाथ धऽ के जे सब कोइ बैसल रहबी तऽ घर से निकलनाइ मुश्किल भऽ जेतौ। तऽ ये ओकरा जोरे मारि पीट करबै? हाँ। हल्ला जे करबै। मारि पीट करबै। ओना कऽ के की होत से कहू? बदनामी ओकर मात्रे नहि ने होय, अपनो होइए ने, हमरो होइए ने। सबसे पहिले तऽ मायके बदनामी होइए ने। अहाँ तऽ बात बाते नहि करू, अहाँ तऽ कुछो नहि बुझै छी तऽ कैला बजै छी? बहुत चीज। अहाँ रहै छी घरमे आ हम रहै छी बहरा बहरा। हमरा अहाँ कते देर घर से निकलै छी? तऽ सुन, एगो बात हमरा अहीं बता, मारि जे करबै आ घरमे लड़ाइ जे उठतै तऽ ई बात कब केओ नहि सुनतै? अड़ोसी पड़ोसी अखने सुनतै, कथी कहत? देखी ने कते हु होला करी सब, काउ काउ झाउ झाउ लेखा करै घरमे है। कत गुआ गिंजन होइ छै। धुआं गिंजन जे करै छी। गे माय, तऽ कथी कहै छी? हम अहाँके समस्या बुझै छी, अहाँ ओते माथा गर्म नहि करू, बुझली कि ने? शांत रहू, मर्द पुरुष छी ने तऽ घर केना चली से अहाँके नहि ओते जानकारी है। हाँ, ये ने हमरा मुंह में ताला मारने रहू अहाँ सब। अहाँ गोरा धोआ खा लू कनी। दऽ चल कनी। मैं खा लू हम। चल। दे दे खाना। झूठे पूछे के लागी झंझट ये करे। ये भौजी, हमरा तऽ अहाँ बिना एको रत्ती मोने नहि लगैए। हम आँखिके क्रिया खा कऽ कहै छी, हम जे सुतै छियै ने तऽ अहाँके देखते रहि जाइ छियै। कोढ़ीबा हमरा ना हँ अहाँ बगैर एकोटा मन नहि लागैए। झूठ केना बोलै छी अहाँ? हम कहाँ झूठ बोलै छियौ? ओहि दिनका बात बिसरि गेलियै? कोन दाँत बात? काटने छलियै से, फेर एहन ठामन दाँत काटबै ने। हे हे भौजी, अहूँ संगे तऽ हमरा दाँत कटबै तऽ नीके लगैए। हम तऽ वएह तकै छियै कि हमरा भौजी कखनो दाँत कटतै। बड़ मजाक करै छियै। भौजी जे रे मजाक नहि करबै तऽ केकरा जे रे करबै? सुनू ने। हँ। कते बाहर भेटैत रहबै, हमर घरे चलि आउ ने अहाँ भेटै लए। नहि ये भौजी, हम अहाँके घर नहि जायब। कैला यौ? अहाँके माय रहैए, अहाँके दियादनी रहैए, अहाँके देवर रहैए, और देखते तऽ हमरा कुछ कहतै ने। जब हमरा नहि छै ककरो से डर आ ककरो से मतलब, तऽ अहाँके केला डर लगैए? तकर मतलब अहाँ हमरा बड्ड मानै छियै। हँ यौ, अहाँके तऽ हम घरो वाला से बेसी मानै छियै। सच्चे या भौजी? हाँ ये फेकुआ। ये भौजी, एक चोटी हमरा कहि दिअ तऽ डार्लिंग। डार्लिंग केकरा कहै छै? है ओ इंग्लिश भाषा छियै भौजी, सुनै ला नीक लगे है। ए, डार्लिंग। है एना सुनू ने भौजी, हमरा कनि 10,000 रुपया लाबऽ भौजी, के काम है। 10,000 कैला? 1 लाख पठबै छै, ओहिसे अहाँके 20,000 दऽ देब, लेकिन एकटा बातमे। हाँ भौजी, कोन हम बात? जहिया फोन करब, जखनी बोलायब, तखनी आबे पड़त। एह भौजी, दुनिया के लोग हमरा फोन करके बोलेतै तऽ हम नहि जेबै, लेकिन अहाँ जेबै बोलेबै ने भौजी, हम सट चलि अयबै। फिर जाउ उम्हर ले, तऽ जाइ छी आब। हाँ तऽ चलू भौजी, हमरा दऽ दे पैसा, कनि काम है, चल। आइए के? हाँ, आइए के भौजी, अखन ते। हे। हाँ। पैसा तऽ देब। लेकिन लेकिन जब साँझ पड़तै ने, तऽ हम अहाँके फोन करब, तऽ अहाँ आयब। कतऽ? दूर कतऽ, अपने बाड़ीमे कल लगना, हमर दियादनी आ साउस तखनी खाना बनबैत रहै छै, तऽ अहाँ चलि आयब। कैला भौजी? दूर, अहाँ नहि बुझै छियै से। ओकर बाद हमरा तऽ दुनू हाथमे लड़ू छै, एक हाथमे रुपैआ, एक हाथमे भौजी। हमरा जकाँ तऽ संसारमे केकरो किस्मते नहि है। देखो न, कहाँ से न कहाँ से अलैया। कतऽ से अतै? अइलै फेकुआ छलै भेट कऽ, कतऽ से अतै? एक भिनसर निकलल, अखन अइलै। गै माय गै, एक दुपहर भऽ गेलै। एक रति लाज विचार नहि होइ है। अहाँ छलै, कम से कम अहाँके तऽ अथी करै। हँसै छलैया। होतै, फिर होतै, कोनो ने कोनो चाल छलै। केनथी करियै? कथी करबो? हँ, छौड़ा कहै छी डटबी हटबी तऽ तू तऽ रोकिए दै छह। रोकनाइ जरूरी है। हँसी मजाक डटला पिटला से घरे बदनाम होत, कोनो सुधरत। अरे बाबा, कति भेलो माय? केला कति भेलो? अरे तू सब घर बैठे भरे आय। चलि रहलै। कतऽ से न कतऽ से अलो। एक भोरे निकलल, एक दोपहर भऽ गेलै। अभी आलिया? अइलै, हँसते गेलै, खिलखिलाइते। कैला तू हमरा खूब कति चुप रहू, कते मुँह में ताला लगाओ, जतऽ जाइ छै ततऽ से लोक हमरा चले नहि दै छै। कथू न कथू जरूर करऽ पड़तै। केना के ई सुधरतै ओ मालूम दिस हौ। जाउ। हल्ला करै छी तऽ कहै छी अड़ोसी पड़ोसी जनै छै, बदनामी होय, हमर बदनामी होय, तोहर बदनामी होय, तोहर बदनामी होय, ओकरा हमरा दिमागमे एगो चीज आयल। कथी? हमरा आउ मैया। हाँ के माय, सही बात कर है। पहले से ई बात सब सोचे के चाही ना। ई कह के देखियौ ना, भऽ सके की कहे। ठीक है, घरमे गेलियै, पूरा आराम करे गेल, उठि कऽ बाहर निकलत तकर बाद ई बात करै छी हम। सही बात कहै छी। अहाँ अहाँ कनि तकतान करैत रहू, कखन उठत। अच्छा। उठत हमरा कहब। अच्छा, ठीक है, हम आइया बैठै छी। एहिसँ पैसा आइया बैठ छी बकरी ला। होतै, लू ने तऽ माय, बकरी के खायल छी, खियाउ ने तऽ लू। जा जा, तू जा। भूल गेली छी। हेलो यौ फकुआ, कखनी एबै? जल्दी आउ ने, असियाल छी कल लगना, फेर कोइ देख लेतै तऽ। हालिया जल्दी आउ। हेतै हेतै लो तऽ। चलि ले, चलि ले। हमरा तऽ डर रहैया भौजी। चुपो ने, हमरा नहि डर छै तऽ अहाँके कथीके डर है? तब वो देख लै छी, नहि छी कोइ। हाँ भौजी, कथी ला बोललियै? हाँ। कथी ला बोलै छी, अहाँ नहि जानै छी से। हाँ भौजी, तोहर लग हमरा रहै ले बड़ नीक लगैया। हमरा तोरा छोड़ि कऽ जाय ला मने नहि करैया भौजी। ओहि से तऽ कहली घरे चलि आउ, कैला पहरा मिलबै। हाँ हाँ। काल्हि छै। हाँ। अहाँ घरे चलि अयबै। हेतै हेतै भौजी, हम हाँ कोइ तऽ नहि ने जाने? हँ, कोई नहि जानै छै। जानबो करतै तऽ हमरा ककरो से मतलब नहि छै, ककरो से डर नहि होइ छै। हाँ जान तऽ भौजी, हम कहियो घरे चलि जाउ, बुझलियै? आ कतहु कथी करै जाय? कहियो कथी, काल्हि से आउ ने घरे। काल्हि से? हाँ। हे भौजी, हम तऽ तोहर प्यारमे दीवाना भऽ गेल छियै भौजी। हे बौआ, लू पैसा। आ सुनू, अहाँके डर कथी के होइए? अब तऽ संगे जिंदगी बिताए के छै ने। हाँ। घरे एबै ने तऽ ओ फर्क नहि पड़तै, हमरा केकरो से डर नहि होइ छै। हाँ भौजी। पैसा देलू ने? हाँ। एना करू, सब गोरा घरे छै, कोई देख लेतै तऽ नहि नीक वाला बात हेतै ने। अहाँ काल्हि से घरे में आयब। अभी जाओ। हेतै हेतै हेतै। I love you भौजी। लव you two. जाऊ के, बाय बाय। जाइ छी हम, जाइ छी। पप्पा पप्पा, सब बात हम सुन लेली। हो दादा, हो दादा, आज हम टॉयलेट में से सब बात सुन लेली। छी, घिन लगी हमरा, घिन लगी हमरा एकरा भौजाई कह में। हमर भैया विदेश में केना कऽ के पैसा पठबै छै, आ ई मौगी उ सार फेकुआ लफुआ लुच्चा लफंगा। छी, घिन लगी हमरा। हो दादा, जाइ छी हम कही फेर माइके। माइके गे, माइ कहाँ गेली? ए सुन न। बाबू बाबू, फेकुआल चले। हम तऽ टॉयलेट में चली, ओकर सारा घिनौना वाला बात सुन। रुपैया देलकी, 20,000 रुपैया और छोरा के अकेले। खराब खराब बात रहली बतियात के माई। अलैया अलैया कुलिया से घरे में। ये my. हाँ। ये नहीं आउ ना, कथी कहै छियै? हाँ, आलियो, कह ना। मालूम है? ये यहाँ आउ ना, कथी कहै छियै? हाँ। बैठू, हम कथी कहै छी अहाँ सबके। कथी भेलैया? कथी भेलैया? बाप रे बाप, गांव सब में कथी होई कि जाने के लिए, ई कौन कौन रसलीला चल ही आपके जमाना में। अरे बा, उ बात हम के मालूम है। हाँ, अहाँके मालूम है माय? नहीं हमरा मालूम। हमरे नहिरा में हाँ। एगो यानी कि एगो मौगी छलै कि बियाह शादी छलै भऽ गेल, आ घर वाला छलै विदेश में। के दूगो धुइयो पुता छलैया? हाँ। के बाप रे, के कह कहीं कहीं नहीं। हे, दूगो धिया पुता सोन सन सन बेटा छलै, आ से मौगी घर वाला के जाइते फंसि गेली दोसर मर्दाबा जोरे। हाँ। ए ओतबे नहीं, ओकर घर वाला ओकरे नाम से रहली पैसा। पैसा पठौना, आ मौगी चुप्पे चापे दै छलै ओहि छौड़ा के। ओहि छौड़ा के। आ उ छौड़ा की कलकै, ओहि मौगी के मारि देलकै। हाँ। आ सबे पैसा लके भागि गेलै। यहाँ तक ला उ मौगी ओहि छौड़ा के चलते अपन साउस के ससुर के अलगो कऽ देलकै। हाँ। भूल भऽ गेलै। देखियो, आब मौगी के तऽ मारि देलकै, आ बेटा सब जे टुकुर टुकुर तक के? आ भुकुर भुकुर कऽ अनाथ भऽ गेलै। अनाथ भऽ गेलै। अब के हम पूछै छियौ, ओहि बच्चा के कते दशा होते? आ उ छौड़ा तऽ पैसा लके ऐश मौज करते, आ उ मौगी जे है से अपने मने चलि गेलै फोकट में। जानो गेलै, बच्चो अनाथ भऽ गेलै, आ जे धन संपत्ति रहै मौगी के नाम पर, सेहो ओहि छौड़ा के नाम पर आगे चलि गेलै। सुन ना, एगो कहावत नहीं सुन ले छी कि धन के धन के नौ हाथ के पगहा। हाँ। देखी घर वाला जे है से विदेश में कोन कोन कर्म करके पैसा पठाबै छै, बेटा जे है से अनाथ भऽ गेलै, मौगी दुनिया से चलि गेलै। मौगी कऽ का चलि गेल देखी। माय छोड़ा छली प्लान कयने। हाँ। आ प्लान कयने रहे कते दिन से पूरे विश्वास रहली मौगी केतना करी। दिन से कथी हमरा गांव में सब ते हल्ला रहे जे ए, छेड़ा लफुआ है। कादुनी जान से ज्यादा मौगी ओकरा पर विश्वास करैत रहली आ धन धर्म दुनू गेलै। तऽ ओहन मौगी के तऽ ओहने दशा होइ छै ने। हाँ, जेहन कर्मी ओहन भाग। हे, तऽ कथी हम सुनू, दोसर के चर्चा जे है से हमरा घर में नहीं लू, ओहन खराब आदमी के जे माय छोड़ उ चर्चा सब छोड़। जस करनी तस भोग ता नरक जात पचताय साखा। हाँ। हाँ। सही बात कहै छी। ये सुनलक कहिया? हाँ, गेट पर ठाढ़ भऽ कऽ सुनै छलै, कतऽ गेलै ही निकललै। हमरा बुझाइया प्लान सक्सेस। बात सब जे कहलियै ना तऽ बुझाइया ओ गेली ओहि छोरा लग। आइए अपना सब जे प्लान बनेले छी से अब सक्सेस होतै? देखियौ ना। हाँ, होतै, जानकी माय सक्सेस करतै। हे भगवान, हैं? हे जानकी माता, छोड़, जाय केनो दे। के हमर दियादनी के सुधार दो, आँखि सुधार खोलि दहो, दो। हाँ, सतबुद्धि दहो। जाय दे। आ माय गोर जाय दै छी तोरा। चल। आ तऽ हाँ, 20,000 रुपया ठकि लेलियै लहान वाली भौजी से। हे, हम ठकली तऽ तोरे लागी ठकलियौ ने, दोसर कोइके लागी थोड़ी ठकलियै। है, तोरा हमरमे विश्वास नहि होइ छौ? है, हम ओहिना पंछी आदमी से हम लग प्रेम करियै? ओकरा तऽ हम पुछबो नहि करबी। ओकरा छोड़ि के हम उलहान वाली भौजी भौजी संगे हम नहि करैवला छियै, बुझली कि नहि? ओकरा तऽ हम धौ, तू हमर बाते ने पहिने सुनै छी तऽ ओकरा हम पैसा ठकै दुआरे मात्रे चाहै छियै। आ पैसा लाल भऽ जाइ है ने तऽ खतम, ओ अपन रास्ता आओर हमर रास्ता। आ फेर हमरा पैसाके जरूरी पड़तै तऽ फेर हम ठकि लेबै लहान वाली भौजीके, आ ओ अपन रास्ता नापतै, हम अपन रास्ता नापबै। आ ने सुनू ने डार्लिंग, है ने सुनू ने डार्लिंग, आ ई बात तू केकरो लग नहि बजा, बुझली कि नहि? के नहीं, तू तोरा जे चीज घटतो नहीं तू हमरा के, हम लहान वाली भौजी से पैसा ठकि के और तोरा हम कीन देबो, हेतै ने? हाँ, ले चलै छी, ले। आइए कहाँ बढ़ियल जहाँ ढील ढील करैत रहै छी। तऽ कथी हौआइत रहै छै? रूसी कटैया तऽ। ए, बट कटैत रहैया। माय। कथी भेल, कथी भेल दीदी? माय, हमरा माफ कर दो। कथी भेल अहाँके दीदी? कैला कनै छियै? कनि हम सबके गोर लाग के कहै छी, हमरा माफ कर दो, हमर बहुत गलती भए गेल। ये तऽ भेल कथी? आँय? कथी ला कनै छी? कटि भेलै? देखू ना दीदी। कथी भेल? यो बौआ, हमर से बड़का गलती भए गेलै। हम सब गोरा से गोर लाग के कहै छी, हमरा माफ कर दो। ये दीदी, कथी भेल? कथी ला अहाँ कनै छी? कथी के माफी मांगै छी हमरा सबके? कथी? आ सबके सब गोरा के हम धोखा देली। जे हमर लागी बाहर गेल छै कमाई लागी, हम ओकर कमाई दूसरा पे उड़ा देली। लोग के बात में पड़ के माय, हम ओकरा एतेक बड़का विश्वास करने चली। माय, हमरा माफ कर दू। अपन घर फैमिली, अपन घर वाला के धोखा देलिए, अपन घर वाला के कमाई लाखों लाख रुपया ओकर में उड़ा देलिए, आ ये इंसान हमरा धोखा दऽ देलकै। ये दीदी, हम सब बहुत पहिले से जानै छली ई बात, लेकिन अहाँके हम कहै नहि छली, कैला कि जखने हम सब जे ओहिमे पड़ती तऽ अहाँ हमरे सबके गलत ठहरैती। कनिया माय, लेकिन अहाँ सब हमर आँखि खोलि देलियै। ओहि दिन जे बात करै छलियै ने, हमरा पता चलै अहाँ सुन हमरे कहि हाँ। देलियै। अहाँके पता छल, हम सब झूठ फूस बोल के प्लाने बनेने रहिए। हाँ दीदी। कोनो जे है से एकरा गांव में कोनो ओहन घटना नहीं घटले। हाँ ये दीदी, हमरा गाँव में बुझलियै? एहन घटना नहि घटलै, लेकिन अहाँ गलत रास्ता पर छली चलि गेल, लेकिन हम उ सुधारऽ के लागी एते हम सब नाटक कैली, केनो का हमर दियादनी हमर घर चलि आवे। नहीं माई? दोसर जकाँ बेवकूफ नहीं छै अहाँके दियादनी, आ न हम छै ने अहाँके माय जे अहाँके मारि पीट कऽ के हम सबसे समझाब, जहाँ झगड़ा विवाद करू, हमरे घर के बदनामी होती। ताहि दुआरे इहे प्लान बनेलक कि बहिन के दीदी के हम एना एना कहबै तऽ दीदी सुधरि जेतै। अहाँके सुधारे के लागी जे छै ई प्लान बनेलक। हो, आब सब चीज ठीक हो गेलै माय। सतबुद्धि तऽ चलि आबै हाँ। ने। यानी कही ना भोर के गेल साँझ में चलि अबी तऽ ओकरा गलती नहीं कहब। मान लिया अहाँके झगड़ो झंझट करती ना, हम गाड़ियो बात देती ना, लेकिन एना नहीं देली कैला कि हमर घर के इज्जत है। आब सब चीज नीक भऽ गेलै, दीदी सुधरि गेलै। हम यही हमरा माफ कऽ देलियै ना। ये गलती सबसँ होइ, इंसाने से गलती होइ, भगवान से कोनो गलती नहीं भेल है, भगवानो से गलती भेलै। आखिर में सुनू हम सब भौजी, इंसान छी। एगो बात हम कहि दै छी, आब गेठरी बान्हि लिअ। आइ के बाद, आइ के बाद जे उस सार कुत्ता के जे बात में फंस के जे है से जे पैसा बर्बाद के लिए, घर की इज्जत जे बर्बाद के लिए, तऽ आब जे है से भैया के हम कहबै। नहीं बाबा, आपसे एहन गलती नहीं हेतै, हमरा आब गलती के छोड़ दे एहसास ओ बात भऽ सब। गेल। आब औतै ने तऽ झाड़ू लऽ कऽ ओकरा हमरा हमर मारबै, गलती के जाहि एहसास अथी भऽ तऽ गेल। सार के हम चीर के नून धऽ आब देबै। तो तो चुप, आब खाना आब एके ठमन बनैया। हाँ, खाना एके जगह बनाओ। हेतै। जाओ जाओ, भौजी के जे है से जाओ अथी कर। चल, चुप अहाँ, चुप चुप। जो आब अपन हमर काम कर जो। देखी माय, हाँ, एहने होइ छै, एहने होइ छै। दर्शक बिन अखन अहाँ सब देखलियै, लोक सब करै छी कम आ हल्ला करै छी ज्यादा। ताहि दुआरे अपन घर परिवारके इज्जत बचाबैके लागी इहे तरीका ठीक छै, इहे तरीका ठीक छै। अपने सब देखलियै, अपन सुझाव सलाह देब, प्रक्रिया देब, केहन लागल नहि लागल से अपने सब कमेंट बॉक्स में जाके अपने सब कमेंट करब। धन्यवाद। भेलै ने?